दैया गई देख छी अते कोबी अते परोड़ ई सब रहि गेली। एहिसँ बढ़िआँ एहि सबके तरकारिए करै छी, पैसो नहि है कि तरकारी कीनऽ जेतै, इहे सबसँ नीक भऽ जेतै। गई दैया गई, कते पिलुआ है कोबीमे गे छिया, खाइके तऽ मन नहि करे लेकिन पैसा लगल है, केना नहि खइए। बाबू कतऽ छियै? उ तऽ खा बिया ढिम्ब के केला फोन करे है। हेलो भौजी, गोर लगै छी। हाँ खुश रहू। हाँ हम नीक छी, अहाँ केना छियै? हमहूँ बड़ बढ़िआँ छी। आ कहलियै बाबू सब केना है? ये सब कोई बड़ नीक हबा, अहाँ के जान अहाँ के बाबू में अटकल रही आ बाबू के जान अहाँ में अटकल रही हबा। हाँ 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 से तऽ है। आ ये तऽ रहतै ने। आँय, अहाँ पहिले एकटा बात कहू तऽ, अहाँ हमरा बजबै कैला नहि छियै आब? आइए हम कोनो काम प्रयोजन करबै तब ने अहाँके बजायब, ओहने केना बजा लू? अहूँ तऽ अपन काम काज करै छियै, बियाह शादी भेल तऽ अपना घरे रहब कि हमरा घरे कथी करब? हाँ ये उहे तऽ बियाह भऽ गेलै तऽ कहाँ ओ हमर घर नहि रहि गेलै, एकरा बाप के भऽ गेलै। हमरा कहिया बजेबै तू सब? नहि बजो, कोनो भारी बात न है। अइबो नहि करबो तोरा दूरा पर थुक कऽ फेंक। ये से बात कहाँ कर लिया, हमर बाप के घर कैला रहती, अहीं के बाबू के घर हब। अहाँ केना बाजि दै छियै? आबि के कोनो काम प्रयोजन करबी ने, ये सोचने छी पूर्णिमा के पूजा करबी तऽ ये आबि। है ओहन बात बजबो तऽ तू पूजा कर चाहे दूजा कर, कल आय तू लोग तोरा दूरा पर नहीं आइबो थुक फेंकले। धर फोन, आइ के बाद जब फोन कैला ना तऽ चीर के सुखला धऽ देबो। जब हमरा एते टेंशन दही उ सब ने, हमर बियाह भऽ गेलै तऽ हम कहाँ ओहि घर के आदमी नहीं रह गेलियै तऽ नहीं जइबै। आब कतनो बजेतै, कतबो नाता पेहानी लकतै तऽ नहीं छी जाय वाला। गई दैया गई, कते पिता जाइ है, जेना हम सब नहीं छी, हम अपना भौजाई के ननद नहीं छी तेना पिताई लगी के तो निके नहीं एते तऽ के कही आबऽ लागी, दिमाग खराब कऽ कऽ धऽ दी। हम तऽ उहे चाहै छी कि कहियो नहि आबे। हे दिनकर दीदानाथ, तोरा हम एतने अनुरोध करै छियो कि उ नहीं आबे हमरा घरे। हमर इहे सोच रहिए कि उ हमरा घरे नहीं एते, आ कऽ बजा कऽ खा जाइत रहे। बाबू अपना घरे तऽ नून भात खाइत होते, और तरुआ बनाओ तऽ मांस बनाओ तऽ मछली बनाओ, चीरे कऽ रख देते। बहैया मच्छर कटैया, उड़बा बहैया बहैया मच्छर कटैया, रतियो के नींद न अबैया, कनिया मन पड़ैया। हाँ, काका। बौआ झा, काकी के याद करी छ बुझाइ भोरे भोरे? ए की कहियो, भोरे भोरे मन हमर तनका चंचल रहलक तऽ याद कऽ लैत रही। केनी जाइ छ? ए अबै छी तनका चौक दिसन जाइ छलियै। हँ ओ, केना और सब ठीक है ने? हँ सब ठीके ठाक। अब शरीर पुरान भेलै तऽ पुराने लेकिन रहतै नहि। से तऽ है। हमहूँ जाइ छी कनि ओ एहि तऽ कहले ओकर डॉक्टरबा के दोकान छलै खुलल। हाँ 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 खुलले छलै। आ कथी भेल हँ से? ओ कनि समस्या है पेट में। पेट में कथी हो, अल्सर उल्सर हो गेल की? ए काका केहन बात कर जाबे, अल्सर नहीं, पेट झड़ी है। ए, पेट उ तऽ नॉर्मले है, जा ले लिया जीवन जल से ले लिया। मगर उहे लेबऽ जाइ छी, कने रात करे बेसी परेशान भऽ गेली, मछली बेसी खा लेली ने। कहै छी के तू सबके शरीर ह ने काँच कोमल। हमरा जमाना में हम सब जीते खा जाइ छली तैयो कुछो न होइ छलैया। ए ओ मछरी बुआरी सौरा ए कथी कथी न खैले छियै मर्दन से, उ खा के तमाशो खाइ छलियै त कहाँ शरीर टन टन है की हो तेला ने तऽ हम लेने अबै छी। जा तोनी सबके शरीर हरे बांस के कोपर लेकिन शरीर बना ले अच्छा रे, कुश्ती खेलती मन से आए तब न शरीर पैरकल है नी मौगी सब एहना छोड़ देबै। आय ओकरा फोन कऽ के कहलियै हम नहीं आबो, लेकिन हम नहीं जबै, हम तऽ जइबे करबै ओकरा बाप के घर। आय आय बड़ हमरा हेफने हब। हम तऽ सोचै छियै ओहि मर्दबो के जे बजाइए लितियै ने वो हेला तऽ ठीक रहितै, दुनू प्राणी मिल कऽ पेरतियै तब बढ़िआँ रहितै मौगी के। चाह बना दै छियै, पहिने बाबू के चाह दऽ दै छियै आ तब तरकारी कऽ देबै। अभी तक छोड़ि दै छी तरकारी। हेलो गाइस, गे माय गे, ये ये हमरा पे तो रियल है। फोन कला नहीं कैली आवे से पहिले? मोबाइल में ढाओ तोहर बाप भेजने हौ आय हम अइलियै तऽ तोरा कथी भेलौ? आ ये पूछबे कैली त मारी कला नहि छियै। तोरा सब ला गिफ्ट लेने आयल छियौ। गे दैया कथी कारी कारी? चॉकलेट रोटी है। चॉकलेट रोटी? हाँ। देखी क्या है। अब ते तू ले आई तू ले। ई त मरुआ के रोटी है। शहर में नहीं भेटे ही नहीं, ई सब ते दुआरे लेने एलो। ऊ त तोरा दुनू के नसीब ठीक है कि हमरा बकरी के पेट झरे छलिए, नहीं त ई बकरी के दऽ देती खाए लागी। आई ढिमकी हम अते बेकार छिए कि हम ई बकरी के छोड़ल रोटी खबेलू, हम नहीं खाए। ई बकरी छोड़ने है तू बेसी सुन ले, हम बकरी के देने छिए आय देने छिए बकरी के बाज ना। गे देने नहीं छी, दिया वाला त छलिए ना। उहे त संस्कार हो बाप मतार सिखने छी। हमरा सबके घर कोई अभी ना त पहिले खाना पूछे छै, पहिले एना बात विचार करे छिए पागल आदमी से। आइए दीदी ई खाली छोड़ा कैला लके आयल छी। ई कतऽ चलि गेल, कतऽ चलि गेल पागल मशीन हो तोरा सब लए त ई सेवा आयल छिए। ए तब आइए अहाँ फोन कैले छलियै? एहने बात बजै छी हम फोन करबै। ये फोनो जे कयने छलियै उ नहि तऽ कथी कहलकै ये हम नहि अयबियै तोरा दूरा पर कहियो नहि अबै, तऽ हमरा मनमे लड्डू फूटि गेल। लेकिन कहाँ से ई चलि अयलै गई दैया गई, आब कथी कथी होतै घरमे से देख देख। गे दैया उ त मोट छोट एकटा हमही पातर छी, चट चट मारी है। कनिया कनिया कनिया। हाँ बाबू। चाह बनलै कि नहि? अयली। आ, पागल का के दिमाग खराब कऽ के राख दै है। आँय? गोर लागै छै बाबू। आ खुश आ भोरे भोरे चलाइ छ? तऽ साँझ खाली कऽ बजबै छ बेसी? तऽ हम नहि बजबैत रहियै हम। कहिया बजबै छ? हमरा लग फोन रहै छै लू, यार, चल। जाओ। आँय? आ बैसू ना, कहलियै, रुकू ना कनी, पागल जकाँ बात करै छी। देखी छ आँय? बौआ। आई लो सेल रोटी। पागल का ये कनिका मोबाइल लाउ तऽ। आ कहलियै ह बौआ। हाँ हमहूँ अइया ने चाह पीबै छी। आ कहलियै ह। लू रुक ना पहिने। बैसू ना चाह पीलू ना अइया ने। रुका न पहिले, हम कहली कोनो प्रॉब्लम हो दुख उख की? पीलू ना लऽ लू ना एकटा। हेलो ये सुन ना एकटा बात कहै छी। ए अतः छियै कहले वो घर जे ठिका लेने छलियै से नहि बनल अभी तक। दूर तऽ 10 दिन टाइम लगतै तऽ छोड़ि देबा तऽ आउ ना तऽ सेल बनल है होतै। लू आउ लू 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 धरू। एगो दून दिमाग कतऽ उड़ल पागल। ला बाबू ला खाता ले। टोपला कहाँ से लेला हा? हाँ हमही बनेलियै, तोरा सब जकाँ हमरा छौ नहि लटकल है, एहनो फालतू चीज नहि खाइ छी हमसब। तऽ लाउ ना दीदी नीक खबै तऽ खा ले। तोहर जीजा आबै हो ओकरा लागि राखि दै छियै। आँय, जे पूरा उहे कहतै से? नहि हो बाबू तोरा चाह एना खत्म के भऽ गेली। लेकिन तऽ बना दिअ हो। दूध नहीं है। देखो ना खा, कनियो सबके खा। कनियो कनियो सबके देहो ना। खा ना कोनो भारी बात नहि हाँ खा ना। आ कहलियै बौआ। हम्म। घरे सब ठीक हो कि नहि? बाबू एगो बात कहू, हम नैहरा चलि जाइ छी 2-3 दिन के लागि। आ दीदी एकटा बात कहै छी, अहाँ आगा आ सब बेर जीजा पाछा कैला आबै है? ई कान में के कहिया बनेलियै? बनैने नहि छी, किनलियै। खोलियौ तऽ कनिका देखू। ए देखबै बड़ नीक लगै है हमरा, बड़ बढ़िया। देखियौ ने है। हमरो पर बुझाइ निमन लगतै ना। कैला देली खोल के, अब गेला कहाँ के कान में के? गोदिया गई यही है ओकर औंठी, देखी ना कते नीक लगी है। अइया कहाँ देखू ये गे? हाँ गे हे हम उ वाला औंठी बहुते दिन से खोजै छी। कनिका ओ वाला कान में के खोलियौ तऽ देखू। हम ना बहुते दिन से ई वाला खोजै छली, आज मिलबे नहि करै छलै। हमरा की पता हमर भौजाई सब हमरा लागी रखने है किन किन के। हाँ ले तऽ लुइया हाथ पेन लुता ले, नहीं तऽ भूर बंद भऽ चांदी जायत। नहीं है, 10 रुपया में किनली हम। देखू तऽ उहे तऽ हमहूँ कहै छी ठेला पर ई बिकाइत से हैला आनू ओतऽ से पागल। आँय आइये आँय तोहर चाल अभी नहीं सुधरल हौ। आँय? कोन चाय? ई खुदरू खुदरू करैत रहै छै, ओकर सामान ले लेली ओकर सामान ले लेली। तऽ भौजाई हमर तऽ लेबहो तू। आँय आके तू लेबहो? हटबो नहीं करी। हम लेबै। ऐंठ गेलै। तू लेबहो कहा ना, तू लेबहो। हमरा बुढ़बा तू ना पॉइजन रचै छ, अइला बिख रचै छ। तू मरबा ना तऽ देखू ना, एबे तू देखो ना बतार रहै छलगा जे मन हो चल से काने लगै छै आँय? हे ए, चुप ना नन बहावे लगलक एकदम से तू कहते हाथ से कहते नहीं बजबे त हमरा नहीं कह दो ए, हमरा फोन है से बजा दे हम जा होती उतना दूर आइलो छे त न करी छ दुख दै छ आइलो कैला एना करैत रहै छै आँय? मारि रहल ह तऽ सब चीज बुझित रहलै तऽ दैत रहल ह आ तोरा एहि ला दुख ह। जा तोरा जथी मन होइत ह जथी लेला घर में से जा तोरा कोनो न रोकतै गदैया गई आई गई बुढ़बा तऽ फंसा देलक अपना सबके आब कथी करबै आ ये बात तो पहिने रे त बस सामान में ने दुख हुआ दे हमरा कोनो चीज के तऽ तोरा पहिने बाज के तकलीफ द दै छ तू सब बाबू हम घर में जाइ छी जाऊ ना जा न तोरा सारके तेलके अभी तक खतम होइके छलैए केना करबै कि जबै आ कभी तेलक ढो मांगे लेबै मेरी चुनर उरी उरी जाए रे हम मेरी चुनर उरी उरी जाए गे माय गे माय ई लहंगा कते नीक है हे नहीं आवत कनका एलिया बना ई लहंगा केकरा बियाह में के है ई हमरा बियाह में के है ए हम अपना बेटी के बियाह में सोनाक्षी के बियाह में ई लहंगा दऽ देबै तऽ होतै नहि न होते कैला नहीं लू कितबे साड़ी छलक हमरा दराज में अतबे हाँ। गछिया कत हाँ, गरीब कथी कथी या चाय लेली गे माय गे गोर लगै छी बैठू ना कथी भैया वाला सूट पैंट सब न है गई दैया गई बहुत तऽ बहुत साइयो एक नंबर के पागल आदमी है देखी तऽ केना हेलमेट पहनने जोकर सन के लगी है आ चलि अली यार कोई इतने है भौजी कथी भेल नहीं कुछो बैसू ना गे माय गे माय हेलमेट लालू भाई। खोलू या हमरा पछा जेतै हाँ लाछा सियाबे के अरे के लाछा गे माय गे हमर घर वाला कते मानै है धर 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 लाउ ना आई में धरू ना आई में धरू ना या लो देखी ना मोटका थुसका है केना करी पूरा साड़ी सब बुझाई कस लेते अपना तो औकादे नहीं किने के हमर सब साड़ी ले जाही ओहो लाज छा धर ना जजुआ लगला धरे छै आराम से धरू ना कहली कथी भैया वाला बड़ा सूट कहाँ है भैया वाला बड़ा केना ये भैया वाला पैंट उंट नहीं है कोनो नहीं हाँ ये या है या है गदैया गैया यहाँ के पैंट ये पेन्हियो ना गे मागे कते सुंदर लगै है बेस्ट कहाँ है बेस्ट ये आलू अहाँ लेबर में काम करे जाइ छी ना तऽ एहन हाँ। कपड़ा सब ठीक हो अहाँ के लागी पेन लो रुको उ कैला खोल छी या, खोलने छी बिसर या। बिसर जायत तऽ यही हमर घर वाला के उ छोड़ दो ना एकटा हाँ वाह कते खोल है चल चल माय डार्लिंग हाँ रुको या हम देख के अबै छी कुछ है बाकी उकी तऽ नहीं घर में और हाय ये जाओ ना जल्दी से आओ ना ये ई साड़ी दिया के बिसर गेल छलियै देखियौ ना ये छोड़ू ना पागल छी धर धर आय ए बाबूजी मेहमान था हाँ हाँ आ खुश ये रह। कनिका पेन्हियौ तऽ अहाँके होइया नहि तऽ बाबू ला छोड़ि देबै देखियौ तऽ गे my गे वाओ आय तो दिखे। ठीक लगे छाजे नहि हो बाउ ठीक लगे ई सब ई कपड़ा लत्ता देखी छी उजला लऽ जाइ छियै काम देतै हमरा ओहि ला इतना कपड़ा लत्ता बाबू एगो बात कहियो देखियौ कनिका ई गे my आ यहाँ हम कनिया ई बार लगे है ना उधर उधर हो हटा कितना है हमरा देखाई में कम तो तोरा देखू के ना छ ना आई रे बा रुकू ना ई लहंगा धरू ना बाप रे बाप बड़का बोरा ना है ये बोरा हमरा एकटा दियौ तऽ कनी सब तऽ लऽ जाइ छै आब कहाँ बोरा कहाँ से लाउ ये दीदी आरो छोड़ि दियौ हमरा सबके पेनहू लागी एकोटा नहि सभे झाड़ि झुड़ि के लऽ आयल छियै है पागल छै देख छौ बाबू केना करै छौ तुम सब छोड़ छाड़ के चलि जेबो से कहि दै छियो तू कला न करला तोरा हम कह देले छियो तोरा जथी मन है जथी ले जा छोड़ दहो कुछ नहीं लेबे ई सब यहाँ रहा दियौ दोसरी काला बची तऽ धरा तऽ ये गोई माय गोई बड़ भारी भऽ गेलै रे उठू ना रुकू ना यार पर दू तीन टा साड़ी धराउ तऽ एक बार आरो अभी पड़तै है ना चल चल। लाउ न, वहाँ धैया ले छी दू तीन टा कपड़ा। फेर तऽ अयबे करबै ने? हाँ, हे उ साड़ी खोल के धरला आ दोसर कोनो पेड़ उतार ले। हो, ई केहन छौड़ी है हो बा, अभी तक एकर छीछा नहीं गेलै। जथी देखी है जथी हंसोत। हे, आब ना अहाँ रहू घर में आ यहाँ के बेटी रहत घर में, हम कैला रहू? हम जाइ छी। जमा गे, उ सब ना तोहर नहीं हमार। लग गेलो बाइक पर धका धरा बना कनिका पागल सा धरा बना। कोनो बात नहीं, तू सब नहीं धरेबा ना, ल जाइ छी ओतऽ ही ऑटो पर लोड कऽ देबै। ओनाहिते ले जायब। गई दैया गई, आ बाहर रहू घर में। अब तीन काल में एक काल नहीं रहबै, जब तक ओकरा से नहीं टूट जेतै त हम नहीं रहबै त नहीं रहबै। हमरा नया साड़ी सब किनू, वरना हम ओहि घर में नहीं रहब। देख लह, ई छौड़ी के अबै छी जय बेर अते जय बेर झगड़ा खेला दै छी। जय बेर अयलक जय बेर कुछो ने कुछो करते रहै छै। आँय, कोनो जरूरी छलै उतना साड़ी ले जायके, उतना सामान ले जायके? रे धऽ लेती, एगो दूगो धऽ लेती। एकरा कह देलियै कि जथी मन है जथी ले जा, तऽ सभे सामाने बान्ह लेले है। हे भगवान, की करू? हौअती है।